रोल एक्शन। पेट दुखाय लगल। आइए, अहाँ कतौ कुछो जाके खेलिए पिलिए की? कथी खेलिए, कहू ना। ये कहाँ कुछो खेलिए, अचानक अबै छै, अचानक अचानक दर्द उखड़ि गेलै। तकर बाद मानू ये जब बेसी दर्द करतै, चलू ने हॉस्पिटल। अचानक तऽ दू बेरी कहिए देलियै। ई कहाँ कुछो खेलिएगा, अपने मने एना भऽ गेलै। तकर बादमे ये तऽ कथी वला बैठल छी? तऽ चलू ने हॉस्पिटल लऽ चल छी, दबाइ लेबै तब ने ठीक होतै। आके तकलहुँ। रोल एक्शन। कथी कहू? तऽ ये ए, जा करे कथी कहू? बाजि लू, अहीं बाजि लू। रोल एक्शन। कथी कहू ये, ई पोखरि लग जने एलियै, सोझे पेट में दुखाय लागल बड़ी जोर से। तेना हाथ पर हाथ धो के बैसला से होते? चलू ने हॉस्पिटल। हम अहाँके एक से दिन समझा देली, ये दारू नहीं पियो तऽ नहीं, अहाँ तऽ हमर बात मानबे नहीं करबै। कभी मौगी ओहिने ते बर बर बाजैत रहे दिन राति। आइ भऽ गेल ने तबियत खराब, अहाँ तऽ अपन शरीर के ख्याल तऽ करबे नहीं करै छियै। चलू हॉस्पिटल, चलू, उठू तऽ। कट ल, तकर बादमे। उठो लगे है कोर फुट्टा जाय लाग निकलला। निकलै ला, तकर बादमे बम्बा ये अपने ठीक भऽ जेतै, अपने अच्छा ठीक भऽ जेतै। कथी लए जायब झूठा फूसे के पैसा खर्च करऽ लागी? ठीक भऽ जेतै, अहाँ नहि। रोल एक्शन। ये कहाँ जाए हॉस्पिटल? कनिका देर में अपने ठीक हो जाते, बुझलिए? पानी पिए छी तो ठीक हो जाते। ई बात नहि लेलियै कि झोरा खर्च केलक केलक कऽ जाय। डायलॉग पर ध्यान देने तो उंगली ओकरो बोल के डायलॉग तो देबऽ सीधा पड़ै ने। देखियौ, ई भेल बॉडी बिल्डर। कथी कहलियै? ई पानी पीला से कहूँ ठीक भेलै? चलू ने, दू चारि टा सुइया लऽ लेब, आराम भऽ जेतै। हाँ। देखियौ, पर बुझिया शूटिंग अपन देखा दै छी। पानी देखियौ पीला से दुख बीमारी कतेक के आदमी गर्मी ठीक है। हो जाए, ओ तऽ बहाना बाजी नहि मारता। चुप हॉस्पिटल। देखियौ, कतेक घमा गेल छियै। सीन चलै है, ताहि दुआरे रस्से रस्से बजऽ पड़ै है। देखा दै छी कि ने। रोल एक्शन। हमरा जाए हॉस्पिटल, बहुते ढोआ खर्चा होइ छै हॉस्पिटल में, 4-5 हजार रुपया अभिये घींच लेत, बुझलिए? ये अहाँ पैसा के टेंशन कैले करै छी, कहू तऽ? जान से बढ़ि कऽ पैसे है? जान है तऽ जहान है। आँय, अहाँके जे कुछो भऽ जेतै तऽ हम केना रहबै? चलू ने, हमर बात मानू, हॉस्पिटल चलू ने। कैला रहै छी जिद करी तऽ अहाँ? चेक जाँच करबा दै छी, चलू ने। ये टेंशन होइ है हमरा। चलू, चलू अब अहाँ। चलू ने। हाय हेलो, अपने सब अखन देखलियै रिश्ता बदनाम सीरियल के लाइव शूटिंग। और का करा? लेथिन बाजी। हमरो छै। एकदम मस्त था। आ हमरा जेना सीन करऽ चाहब सीन। आ हम करबै तऽ हमरा लाजे नहि तऽ तो उ लाज करतो, हँसतो, हँसी लगतो। केकरा? बम बम। रवि भारती भाभी, हेलो। हाँ, बाजू, केना है अहाँ सबके हाल समाचार? खाना पीना भऽ गेलै? के कतऽसँ छियै? हूँ। के के? ठंडा में बैसै छी रे दादा। भऽ गेल। हम रौद में जाइ छी रे दादा। बड़ भीड़ होइ होइ छै शूटिंग करैमे, कथी कहै छी, बड़ परेशानी उठाबऽ पड़ै तऽ अहाँ सब ओते निमन निमन वीडियो देख पाबै छी। रौदमे भरि भरि दिन जरैत रहै छी। Prakash ji, hi, good morning everybody. Rajkumar Yadav, good morning. भाभी जी, गुड मॉर्निंग। देवर जी, केना? चाय पानी भऽ गेलै? नाश्ता पानी सब कहू। कतऽ से छी अहाँ सब? कैमरा रोल एक्शन। देखू कते रौदा है आइ। बहुते रौदा है बहुत। हाँ हो गया। हाँ देखो माँ सब देखाबै छी ओल के सब्जी हैं। देखो गाइस ओल के सब्जी ई खेने छी अहाँ सब? ओल ओल खा के हम करबै पूरा गाँव में घोल। आप तो नेपाल से हो? जी हम नेपाल से छी। कथी कहै छी मैडम? गे माय गे। कहाँ से हो? हट ना। फोटो आब आइ काल्हि अहाँ जमौबी छी एना खेलाइ। हम कथी केलियौ? जमाबै तऽ छु तू छै देखियौ। हेलो जी दोस्त, नमस्ते, प्रणाम। हमरा बाजूमे पोठियो महाराज हब। नमस्ते नमस्ते। की करली रे?